Country same same, country same same, मी पहाड़ी, इसका देहाती। नो देहाती, मधेसी। मधेसी आयो, मधेसी। वो फिनिशिंग वाला बिस्कुट खाइ छै। कृपया कतऽ जाइ छी में? समुंदर जुबेल। माछ मारा। सऊदी के जुबेल सेंटर। क्या ऊपर से क्या आता है? सिग्नल आता है? सिग्नल है, जब मच्छी फंसेगा वो हिल जाएगा, उसका मुंडी, मुंडी में क्या बोलेगा, वो हिलेगा। ये एगो तो दिल दीवाना फटा पैजामा माने ना। आ जे बंदा सब माछ मार के क्या गो माछ मारलक। बाप रे बाप, देखो कते टा के माछ है में। माछ मारते मारते राति पड़ि गेलै। सऊदी अरेबिया में पीपर के गाछ लगेने है मस्जिद। देखिए कते पीपर के गाछ लगल है। इंडिया नेपाल में का पूजे है। ऐसे बड़का बड़का बिनी सिकेरात के गांव में 10 टा है। मच्छी मारला सऊदी अरबिया के जुबेल सिटी समुंदर में है ना, तो चले जाओ मार्केट के बैक साइड। आ जाओ सब आदमी, जल्दी निकलो सब बंदा लोग, आवे जाए सब आदमी। समुंदर चले चल अगाड़ी मार्केट। हाँ, बंगला मार्केट के पीछे बैक साइड समुंदर में मच्छी मारे जा रहा है। चलो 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 जाओ बंदा लोग। चलो बंदा लोग, अभी जा रहा है समुंदर मच्छी मारने के लिए। आप लोग को दिखाएगा थोड़ा देर में। देखो हम लोग जो है क्या करेगा रन। का बिल्डिंग क्या यही है। यहाँ है ना, का देखा दे छै। यही है बिल्डिंग। बाहर से देखा पड़ते है तो से देखेबे न करे समुद्र। यही है मेन गेट हम लोग का, जो रूम में जाने वाला। हाँ, यही है मेन गेट, इधर से घुसेगा। अब बाहर जाके निकलेगा। रन। ऐसे बड़का बिल्डिंग अहाँके गाँव में है? हाँ, तो बुझाइ छै तोहर गाम हाथी के घेर में तीर मारि देलकै। आँय, बड़का बिल्डिंग छौ तऽ कथी भाग ये तोरे में एगो बिल्डिंग में 10 गो बिल्डिंग है। ऐसे बड़का बड़का में, ऐसे बड़का बड़का बिल्डिंग सिकेरात के गांव में 10 टा है। बड़का बिल्डिंग छौ, ओहिसे की कहा गेल? शहर में बड़का बिल्डिंग रहै छै गांव में? अतेटा बिल्डिंगे टा छौ ने, अतेटा गाम नहि ने छौ। 4:30 बजे माछ मारे जा रहल छै समुद्र में। पीछे देखो, पीछे। कते आदमी जा रहल छी, कतऽ जाइ छी में? समुंदर जुबेल। माछ मारा। सऊदी के जुबेल सेंटर। This guy my best friend, this guide, this guide me Nepal, country same same, country same same, मी पहाड़ी, इसका देहाती। नो देहाती, मधेसी। मधेसी आयो, मधेसी। Talking no same same. जस्तै हामीहरू नेपालीसँग कुरा गर्नको लागि नेपाली बोल्नुपर्छ, त्यसै तपाईँहरू मैथिलीहरूको सँगमा बस्दाखेरि तपाईँले मैथिली सिक्नुपर्छ र बोल्नुपर्छ। नहीं, मैं वही बोलने लगा था। देहाती नहीं, मधेसी बोलो, है कि नहीं? है कि नहीं बात? जेना अपना सबके पहाड़ी इलाकामे जाइ छियै तऽ कोनो पहाड़ीसँ बात करैके रहै छै तऽ नेपालीमे बात करै छियै। Yes. कते आदमी हिन्दियोमे बात करै, जकरा नहि होइ छै नेपाली से, उ नहि करिके अपना सबके मैथिलीमे बात करैके है। आ पहाड़ी सब जब मधेशमे एतै तऽ ओकरो सबके मैथिली बजऽ पड़तै। एकरा तऽ हमरा सबके जाइ छियै पहाड़ी इलाकामे तऽ ओना सबके पहाड़ी नेपाली भाषा चलै है तऽ नेपाली बोलै है। Listen, okay okay. I don't know, I no understand Maithili. अरबी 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 कलाम, अरबी कलाम, सीधा। You talking Nepali हाँ। language, you talking Nepali. Okay. Me भी नेपाली। गाली नहीं दे सकता। गाली नहीं दे दो। मैथिली फैमिली no understand. Family देखती है, वरना मैं ऐसे ऐसी गाली दूं ऐसे। छियै हैं? माछ लेबै, माछ मांग लागि झींगा, या ई झींगा है? यही झींगा है। जा रहा है हम लोग समुंदर माछ मारने के लिए। देखो, ये झींगा भी खरीद रहा है। देखो आगे, क्या रुपया किलो? लऽ ले ने। A few moments later. नेस्टो से निकलि गेलै माछ लऽ कऽ। अतना लड़के माछ जुए माछ लेलाके बाद समुन्दर जा रहल छै। ई सिक्के राउतके आदमी है। देखै छियै, माछ लेलकै आ बिस्कुट खा। बिस्कुटके कथी है? फिनिशिंग बढ़िआँ है। बिस्कुट छै, बिस्कुट मगर बड़ी दामी छै। कोन बिस्कुट छै? देखैमे तऽ बंगाली एहन के यऽ, मगर प्राण कंपनी के बिस्कुट। फिनिशिंग बड़ी बिस्कुट के यऽ, खाइयोमे बड़ा टेस्ट लगतै। हँ, तेहन बात। हमहूँ फिनिशिंगे वाला बिस्कुट खाइ छी, पाली के। बैगन। फिनिशिंग वाला बिस्कुट है। Run. Saudi Arabia में पीपर के गाछ लगेने है मस्जिद लग। पीपर के गाछ जे है हवा के लागी है, हवा से शुद्ध करे है कथी या प्योर हवा करे है साफ। देख क्या मच्छी देखऽ है पड़तै यार। नेट में। बैगन। मार लिया मच्छी जाते ही बंदा लोग। ले ठीक छै। देखियौ चल, कते अभी तो हम पीपर के ले गाछ लेबै, लगल है। जरूरी छै ले। इंडिया नेपाल में का पूजे है। ठीक है। आ सऊदी अरेबिया में देखियौ जते ये गाछ ये सब देखियौ मस्जिद के आगू लगल है गाछ सब, पीपर के गाछ सब। ई शायद हवा शुद्ध करे पीपर के कथी करे कृपाली। देखियौ जते है सब पीपर के गाछे सब। देखै छियै जते है। हवा ऑक्सीजन दै A छै। few moments later. तऽ समुद्र चलिए एलियै आखिर में अपना सबके। देखै छियै समुद्र है, समुद्र के लग में चलि एलियै। ठीक है। आइ हमर रूम के साथी भाई सब माछ मारै लए जा रहल है। ठीक है। तऽ आइ टाइम कते भऽ गेलै? 5 बजि गेलै है जे हो। 2 घंटा 3 घंटा माछ मारतै, साँझ पड़तै जेतै रूममे आ बस सब अपन अपन खाना बनेतै, खेतै पीतै, मोबाइल चलेतै सुततै। एतबी दिनमे चलै है। कंपनी में काम नहीं है अखन, कंपनी सप्लाई है, सब बैठारिए रहै छै तऽ भरि दिन खेलक सुतलक मोबाइल चलेलक एतबी रहै छै। मन नहि लगै आदमी सबके तऽ चलि आयल समुद्र साइडमे लग पड़ै है, आबिके अपन माछ मारलक, कोइ फोन करलक, कोइ मोबाइल चलेलक, ताहि अनुसार से टाइम बिता रहल छै। चलि एलै समुद्र साइडमे। ओ सोम भैया माछ मारली क्या गो? हमरा सबके माछ लाबे चलि गेली झिंगा मार्केटमे, आ जे बंदा सब माछ मारि के। अबे साले। देखै छियै माछ क्या गो माछ मारलक? बाप रे बाप, देखो कते टा के माछ है एहिमे। 2-3 किलो के हेतै ई। देखै छी या बाप रे बाप, आधे कोर हेतै माछ, आधे कोर नहि हेतै। सोम भैया हाँ झींगा काट के माछ मारे छी? हाँ हाँ, ये इसका नाम झींगा है, झींगा। झींगा है? हाँ, इसका नाम झींगा है। ओ my God. ये झींगा काट के ये बलची है। हाँ। ऐसा करके फंसाना है। वाह। जब ये अंदर समुद्र में फेंक देगा पानी में, हाँ। ये मच्छी खाएगा तो अंदर तक खाएगा तो फंस जाता। जब फंसेगा आराम से खींचना, जोर से नहीं है। ओ देखो। ओ, देखो बंसी कौन इसमें ऐसे फेंक दिया है यार? कौन? क्या मच्छी मारा, देखो इसका बंसी कितना बड़ा है, बोतल में कुछ नहीं आया। समुंदर। पानि नहि छलै मस्जिद लता गाड़ि पर है। हाँ हाँ, वो मस्जिद में के अथी गोड़ हाथ धोइ छै ताहिमे के पानि भरि के ले गेलै बोतल में पी चलै। ठीक है। पानिओ पियाबे फ्री में गैरो पड़ै छै हैं, एना हेतै? गाड़ि पड़ैत हेतै। हाँ, कथी दू नाम तऽ कहै चलियो। एहि जे नेता नहीं है, जे राजा है। कहै चलियो। राजा है, राजा है सऊदी में। सब लेकिन नहरे के फोटा ले। क्या गो माछ मारली समुदाय? हाँ, अभी अभी तो आपको एगो आला है। एगो एलै? एगो आला है। तऽ चटनियो नहि हेतै एगो से? हाँ। चटनी होतै। स्टार्ट है। होतै। अभी स्टार्ट कर रहा है। अभी काहे झिंगा लगे छै। हाँ। कितना 2 रियाल का झींगा ले आया? नहीं तो। Oh my God, 5.5 रियाल का हो गया। बहुत कम है। झींगा है, बहुत कम है। किल देखो। मारि रहल है। देखै छी पाछू में सोम बहादुर है, एना दिनेश बहादुर है, जयकरण बहादुर, उद्गार बहादुर। एगो बंदा जे है कतऽ है? ओ देखियौ ओतऽ ओतऽ है ने, ओतऽ ओकर वीडियो देखा रहल छै। माछ मारनाइ छोड़ि के आ फोन पर लागि गेलै। एकर दिनवा चलते देखै छी। एगो ओतऽ दिल दीवाना फटा पैजामा माने ना फोन करते रहै छै भरि दिन, आ माछ मारे ला देखी कथी करे। ए दुखना कथी भेलो? देखिए दुखना के दुख लगलै, कतऽ आबि कऽ बैठल। इएह है सबसे बिखपाद, माछ मारना छोड़ि के फोन करै छै। बड़ी मौगी में व्यस्त रहै छै हमेशा। सोम सर देखो अंटीना में देख रहा है ऊपर में क्या है, ऊपर से क्या आता है? सिग्नल आता है। जब मच्छी फंसेगा तो हिल जाएगा उसका मुंडी, मुंडी में क्या बोलेगा, हाँ, तो हिलेगा। ये और मच्छी फंसेगा तो ऐसा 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 कितना बड़ा हिलेगा। अंटीना है भैया, देखो ये बंदा मच्छी मार रहा है। टेक्नोलॉजी हो गया। अरे वाह, टेक्नोलॉजी देखो, वो भी इधर ही फंस गया वो। या माछ है, 3 घंटा में कते माछ मारल। देखिए माछ आगे चटनियो नहीं हेतै एक आदमी के। हैं? 8 रुपया खर्च करके माछ मारल के एको आदमी के चटनी ला माछ नहीं बच रहलै। माछ मारते मारते राति पड़ि गेलै। कते बजि गेलै? 7:12। समुद्र में माछ मारने खत्म हो गया सबका। अबे साले, हम दुल्ला दो दुल्ला, वो भी नीचे झुल्ला, वो भी ऐसे ऐसे झूला। ओके बाय बाय, खत्म। खत्म।